हेलो नमस्कार हमर मैथिलानी बहिन सब। आइ 2026 के शिवरात्रि कहिया अछि तऽ आओर सोमावती अमावस्या कहिया हम तकर जानकारी लऽ कऽ एलहुँ हँ। तऽ रवि दिन 15 तारीखके शिवरात्रिके उपवास अछि। जे केओ शिवरात्रिके उपवास करै छथिन ओ भरि दिन उपवास करथिन, रातिमे फलाहार करथिन आओर प्रात भेने जाकऽ स्नान पूजा कऽ कऽ भोजन करथिन। ई भेल अहाँके शिवरात्रि। आओर जे भरि दिन उपवास कऽ कऽ पूजा पाठ कऽ कऽ रातिमे खाना खा लेथिन ओ चतुर्दशीके उपवास कहाइ छै। हुनका चतुर्दशी करबाक फल भेटै छनि। आओर एहिबेर 16 तारीखके यानी शिवरात्रिके प्रात भेने अमावस्या पड़ैए, सोमावती अमावस्या। तऽ जे सोमावती अमावस्या करैत हेती हुनका 16 तारीखके सोमावती अमावस्या हेतनि। तऽ इएह जानकारी लऽ कऽ हम आयल छलहुँ। यदि अहाँ सबके नीक लागल हुए आओर जानकारी काजक बुझाय तऽ एक दोसरके शेयर करब। हमर चैनलके प्लीज लाइक शेयर आओर सब्सक्राइब करब। सुनबाक लेल धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।